जीजाजी, मेरे जीजाजी, मेरे जीजाजी। जीजा। हाँ, कथी भेलै? कथी कहै छियै? कौन? दीदी कथी कहै छै हमरा से ओतऽसँ चलि जाइ लए। आँय, चलि जाइ लए? हाँ। कथी लए? मम्मी फोन केने छलै, कहि के स्कूल खुलि गेलै, तऽ हम कहलियै जीजा अतै हमरा नाम लिखा दे तऽ अतै पढ़बै। तऽ कैला पढ़बी? एतऽ छौड़ा मर्दबा केहन से नहि मालूम हौ न, हमर दियोर रहतै तऽ बियाह करा देतै, एक करा देतै, ओन्ना फलना सौतीन तौतीन। अरे तोरी में जो हो बात न सो बात, केहन आदमी छै। अच्छा, तू तू अपन काम करऽ तऽ ओकरा हम सलटि लेबै। साला की एकरा दिमाग फुरै छै, नहि फुरै छै। अपन खास बहिन छै, एकरा ठोठिया कऽ एकरा जाइके मन नहि छै, हमरो मन नहि एकरा जाय दैके। आ एकरा ठोंठ पर चढ़ल छै गाम गाम गाम। गाममे की लेतै? उड़िया लेतै? नाम कटा देबै, एहिठिना नाम लिखेबै, अपनासँ पढ़ेबै। आबऽ दै छै, हिसाब हम लै छियै। तू चाय बना कऽ लाबऽ तऽ। भैया, कहलियै गेल छलै कहै लए तऽ कैले नहि गेलखिन? मारि कोन के गारि जे पढ़ै है। के गारि पढ़ै छै? के गारि पढ़तै? ओ कलोठा वाली काकी नहि है, उहे गारि पढ़ै छै। मानि के चलू बकरी अनियरे छोड़ि दै छै तऽ मारि देलकै हमर घर वाला, टांग टूटि गेलै, तऽ आब ओहि खातिर गारि पढ़तै? नहि तऽ तकरा तहिना ने कहऽ पड़ै छै। हमरा जे बोलबै लए गेलै तऽ धाकसँ बोलबै छ, ए तोहर काम नहि पड़तै, हमर काम नहि पड़तौ, टोलमे ककर घर नहि छै, एना कए कऽ बजल जाइ छै। सरदुआ के ओकरा दिमागे नहि है, बुझलखिन कि नहि? एना सुनथिन ने, चलो तऽ ने कनि ओकरा समझा बुझा नहि तऽ देथिन। आइ छुट्टी नहि छै, काल्हि कहलियै तऽ काल्हि भोरमे पंचायत कए देबै। से बात नहि छै भैया, गारि पढ़ै लए बंद करतै तऽ ने हेतै। गारि पढ़ते जे कनि जाके समझा देथिन आ पंचायती काल्हि भोरे के करतै। देखऽ कनिया, बात से नहि छै, बात ई छै जब ओकर बैल खेलकै तऽ कमतीमे ओकरा पकड़ि कऽ लाबना चाही, लेकिन पकड़ि कऽ नहि लाबलकै, ओकरा टाँग तोड़ि देलकै, तऽ ओकरा गारि पढ़नाइ स्वाभाविक छै। आब तोरा बुते गलती भए गेलऽ तऽ एक रत्ती सहिए करऽ। आब कहबऽ नहि, अखनिए के अखनिए फैसला होना चाही, से नहि तऽ भोरमे आबै छै। से बात नहि छै, बुझलियै, गलती एकरो बुते भेलै। हम कथी कहै छियै, ओकरा जाकऽ कहि देथिन जे दबाइ हमसब करा देबै, तब संतुष्टि भऽ जेतै, पंचायती काल्हिए हेतै। चल चल, आबै छै, चल आबै। ठीके छै। जा, अखनी कहाँ भेलै? सब प्राणी दौड़बह तबो नहि हेतऽ। हम जायवला छियै एहिठिना, भनक गारि पढ़ैत पढ़ैत कान दऽ कऽ जे खून बहराए लगतऽ, तकर बाद हम चलबै आ तब की पंचायत होइ छै सोचैके छै। हेलो। हेलो। हाँ, बोलू ना। गोबा, कहलहुँ कि एक दा भेटू ने कतौ। ए ठीक है, हम भेटब, लेकिन कतऽ भेटू न, जगह के नाम? आ गौबा, कतऽ भेटबै? हाँ तऽ कहू ने, कतऽ भेटबै? गौबा, कतऽ भेटबै? एना सुनू ने, अहाँके ओ जीजाके खेत नहि रहै, जे दिना एक दिना जे दुनू गोरे कमाबै छलियै, अहाँके जीजा अहाँ, हाँ, हम जाबैत रहू ओन्नसँ। हाँ हाँ, तऽ ओतहि आउ ने, ओतहि भेटू ने। कोइ कतहु नहि छलै, हम ओही देखै एलियै ने अखनी, कतहु कोइ नहि रहै। ओही बैठतियै कनि काल, अपनोके दुनू गोरे गप करितियै कोनो कोनो। अच्छा ठीक है, हम आधा घंटामे अबै छी, दीदीके कोनो बहाना लगाके हला। हे गौबा, आधा घंटामे लिअ लिअ, ओके। ओके, लू, हम जाइ छी। बाय बाय। हाँ गौबा, लिअ, बाय बाय। हेतै हेतै, लिअ ने। हाँ बेस। जाइ छियै, भेंट कऽ लेबै आधा घंटामे, दीदीके कोनो बहाना लगऽ पड़तै हमरा। आब हम खुशी भेलियै, आब हम ओकर राजा आ ओ हमर रानी। गौबा, दुनिया देखबै आब हमरो। गो जाइ छी आब हम। कतऽ कतऽ गेल छली गाय? जाइ छियै दीदी, कतहु जाइ नहि छलियै। ओन खेतमे देखलियै हम बकरी। खेतमे बकरी छलियै? हाँ। लेकिन तू एलियै ना से तऽ ओ ने कतऽ खेतमे देख लेली? देखने छलियै ने बकरी, कहै छलै ओ दीदी नहि हौ एगो दीदी, तऽ कहलकै अहाँके खेतमे बकरी देखलियै। ए तऽ ठीक छै ने, सुन, हम जाइ छियै खेत दिसन, बुझलियै? तू जो घरे रहियो, कनी देर ओहिठिना बैठ कऽ रहबै ने तब बकरी बाली सबके कल ठेकाना आइ जेतै। नहि रहै छियै ने तऽ अपने मनके मर्जी चलबै। दीदी चलि जेतै तऽ फेर हम केना ओकरासँ बात करबै? अय, किया ने बड़बड़ करै छी? कहलो दीदी, तू घरके काम कऽ ले और हमरा चाय बना दिहे, हम तब तक खेतमे बकरी बलगा के कनिकाल बैठो रहबो। तू रहबी ओहिठिना? हाँ। तऽ ठीके छै, जो खेते लए बैठल रहियै, बुझलियै? हाँ। हम बोलो चाय बना दै छी, काम धंधा करि के जो। ठीक, ले। कम से कम हमर बहिन छै तऽ खेतो लए तऽ बैठत। ई बकरी बाली सब गुदानैत नहि रहै छै, धोछिया ई सब। आधा घंटा एक घंटा फाजिल भए जाइ छै, एतेक कहाँ टाइम लगेतै? है तेरी, हम कहलियै हमरा तऽ पहिले पुगि जेतै। कत पहिले कते टेंशन दए देलकै, एतेक टेंशन। है तेरी, एतेक कहाँ टाइम लगेलकै? हँ, कहियो एना नहि ठकैत रहै हमरा। आइ हमरा ई केक ठकि लेलकै। आखिर ठकना तऽ नहि चाही, ओहो बुझै छै ने कनि लेटेसँ। गो बा। के जखना रे हे तोरी अग्नि टेंशन नहि ने दै, टेंशने पर यौ तो टेंशन दे। हे ते हे गप्पा से कह पर जे ने हम कहलियै कि के छै मजाक करै लए कोइ एलै केना। आइयो एक बात बताउ तऽ। हँ गो कहियौ ने। अहाँ हमरा कथी? से कते प्रेम करै छियै कि हमरा पहचान नहि सकै छियै। हे तेरी के प्रेमे के अखन तक बात करै छियै अहाँ? तऽ हमरा से प्रेम करते तऽ हमरा पहचान लेते अहाँ हाथे देख के, बट अहाँ कथी कहलियै कोन फूलचनमा? नहि हम कहलियै पार्टनर छै ने, हम कहलियै ओ ने कहीं चलि एलै मजाक करै लए। पार्टनरे से प्यार करै छियै? हम कहलियै हमर पार्टनर जखना छियै ने तब गो अहाँ हमरा से प्रेम नहि करै छियै। हे अनुवाद घुरू ने। हटू। केहन बात करै छियै ने, सुनू तऽ अहाँके एकटा गप कहै छी, कहै छियै प्रेम नहि करै छै प्यार नहि करै छै, एकटा गप कहू तऽ एना सुनू ने हमर गप एक मिनट। सुनै छियै बोलू ने, कान भगवान हमरा देने है। आइयो अहाँके खातिर हम जान दैत रही गाछ पर से कूदि कऽ दैत रही कि जान तऽ दैत नहि रही? दऽ देलियै ने। ना अहाँके सामने के बात छै ने यौ। तऽ जान तऽ नहि दऽ देलियै ने। प्यारे खातिर ने जान दैत रही हम। तऽ जान देलियै थोड़ी ने, नहि देलियै ने। एकटा गप अहूँ सोचू तऽ आइयो अहाँ खातिर हम जब आसमान से कूदि कऽ जान दैत रहियै तऽ कम से कम अहाँ कोइ केकरो लागी नहि मरे, बुझलियै? हम अहाँ तऽ खातिर मरैत रहू ने। नहीं मरती, बस 10 बेर के उतर जाओ, अहाँ एक चढ़ जाओ, उतर जाओ, चढ़ जाओ, उतर जाओ। ओ तऽ अहाँके हम खाली मोनके जाँचैत रहियै जे कह की कहै छै केना कहै छै, लेकिन अहाँ जे छै ने ओतऽसँ कूदै मान जे भए गेलियै ने तब अहाँ खोलि कऽ दिलसँ बात बजै छी जे उतरि जाउ हम प्यार करै छी, तब हमर मन जे छै से आब सहीमे ई तखनसँ मजाक करैत रहै। आब सहीमे हम बुझलियै जे प्यार करै छै तऽ एहिना जहिना हमरासँ अहाँ प्यार करै छी ने तहिना अहाँ खातिर हम जान दैत रहियै ने यौ, तऽ हमरा खातिर अहाँ की करै लए चाहै छियै से कहू ने। अहाँ लागे कथी करब, सब कुछ करे ला रेडी छी। सचमे प्यार करै छी ने हमरासँ यौ? हाँ करै छी की। तब हमरा अहाँ खातिर जान दैत रहियै, हमरा खातिर की करबै अहाँ से कहू। अहाँ खातिर? अहाँ खातिर हम अहाँ जे हमरा कहबै से करब। अच्छा एकटा बड़ी दूरके बात कहै छी। हाँ अहाँसँ हम बियाह करबै ने? हाँ करबै। हमर तऽ मन छै पूरे अहाँसँ बियाह करबै, दोसरसँ कतहु ने दुनिया दिगर करबै बियाह। हाँ। चाहे मरि के ने जेबै। हाँ। अहाँके मनमे की यऽ? हमरो मनमे उएह है जे अहाँके मनमे। यदि अहाँके घरमे माय बाबू कोइ भिनाजुए दीदिए जे कहत नहि ओहन घरमे बियाह शादी नहि करबै, ओहि लड़कासँ नहि करबै, हाँ। तऽ ओहिठाम अहाँ की कहबै? कथी करबै, भागि जेबै। अहाँ हमरा जेना रखबै तेना हम रहबै। कते कालसँ गप करै छै, आधा घंटा भए गेलै ठाढ़ा भेल भेल टांग दुखा गेल। आ हमर बाप जे कहीं कहते हम नहि ओहि लड़की से बियाह नहि करबै तऽ रूम भाड़ा लऽ कऽ रहऽ पड़तै, रूम भाड़ा लऽ कऽ रहबै। गो बाबू अतने बात सुनै लए छथि गो केना के आब अहाँ खातिर हम हे एकटा बात कहम। हाँ। अहाँ जे ई बात सब बजै छियै ने हाँ। तऽ हमरा मन की होइ छै, हाँ। घर द्वार छोड़ि कऽ हाँ। जमीन जता लए कऽ बेच कऽ अलगमे घर बनाइए बड़का टाउनमे रही अहाँ लग। ठीके ओहो नहि होतै तऽ हो जेतै। अच्छा जिंदगी रहतै ने यौ, ए, सुनू कोनो ने। बड़का भारी बात। कहली कि हम जाइ छी, लेट भऽ गेलै, आ अगल बगल के लोक देखतै ने तऽ बवाल भऽ जेतै। नहीं, 5 मिनट नहि भेलै हमरा अहाँके गप करै 5 मिनट सब दिन बात ओते धरफड़ करै जाइ छी, बाय बाय। हँ आब जाइ छी, बुझा पड़ै छै लाइन पर चढ़ि गेल छै, आब जाइ छी। हे बाय बाय, हे बाय बाय। आब टेंशन नहि रहलै, आब कोइ चीजके टेंशन नहि रहलै, हम एतबे बुझै लए चाहैत रहियै खाली। रो हाँ एते कालसँ जे ध्यान रहै छी ठाढ़ा भेल भेल हमरा ओहिठिना होइ छै जे टांग दूटा छाबा तर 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 फाटऽ लगलै। आ एते कालसँ लागि से धरतै ओ तऽ हम देखलियै तेना, कहीं दोसर आदमी रहितै तब केना हेतियै? हैं गो गप कनि टोनिएबो करतै तब ने छोड़ि देतियै गप करै लए। की टोनिएतौ? टोनियै छौ गप तब काम करै छी। लास्टे रे ओकरोसँ हमरा कोनो चैलेंज करना रहै तऽ करऽ पड़तै ने बात, हमरो चैलेंज। येलो लाइनमे पूरा। हाँ आइ हमरा सब खोलि कऽ कहि देलकै जे आइ हम सहीमे सच्चे प्यार करै छी अहाँसँ, आ बियाह शादीके तय करू। हम सब चीज कहलियै ओकरा लोभ देली ने पूरा। हँसै जी के देले रे? ए सड़क छाप हँसै जी के देले। खुशी से गो लोभ देली ओकरा तै से बुझै छी। 5 बीघा जमीन 12 क्लास पास कए कऽ 13 मे गेली। तू केना तही पर चलि ए तोर गेरो ठाढ़ा भेल भेल तऽ हमरा ओहिठाम टांग दुखा गेल सुनैत सुनैत। तो से सुनि लेली ग? आ हमरा सिवा दोसर कोइ रहितियो तऽ तोरा एहिना थपियाबिते राम खेलन के जखनी मालूम भए जैतियो गो गो तोरा जी छौ ने पकड़ि कऽ काटि गो लेतौ, सेहो ओतबे बुझि डर लेबै। अछि हमरा गो। तब छै तू छी ने गो तऽ हम हिम्मत करना छी। तैयो ओकर बहुरिया ले ओ अपनो एलै हे एना ने एना भए गेलै बकरीके टांग, ओकरा काम हम की जेबै करै लए रे? हाँ गो नहि जी ओकरा काम छोड़ा ऐंठल ऐंठले नहि कही गो महा ऐंठल आदमी गो, ऐंठल। बाप गो बाप टेरल ने टेरतो एकटा आ उ बोली सीध हेतै तोरे तऽ से हमरे टा हां से। गो हमहूँ बुझै ताहि छियै दुआरे तोरा फ्री छोड़ि देने तू जो। आ हम जे छै से सोचे धार मे लगबै छियै धार। बाबू गो गो। हाँ ए हमर तोरा हाथ तोरा पीठ पर छौ, तू बहादुर नहीं। गो बाबू तू चिंता जे कर करऽ नहीं। पड़तै तोरा खातिर हम गो से करबै, तू जे काम कहबी ने से काम करबो। काम तऽ तोरा हमरा कोन काम छै, तोरा संग 10टा नौकर चाकर खटै छै, हां से से खटै तऽ छै। हां गो। आ जेहन जेहन गप तू ओकरा कहली ओकरा सड़ि कऽ, हां गो। आ उ यदि राम खेलन के मालूम भए जेतौ ने हां गो। तऽ तोरा जिंदा ने कहीं खा जाओ। गो गो हमरा डर होइ छै। तकरो डर नहीं तू मान। हां गो। भाग। हां से तऽ तू रहबी तऽ हम निडर रहबै हम। नी डर तोरा पूरा फ्री कए देने छौ, जो ने तू। तोरे बल पर तऽ तत गेलै गो खेल। रो ओहि गाम मे नहि नीक के लिए नहि बेजा के लिए ककरो, तऽ नीक के लिए ककरो नहीं गो। हैं तऽ हमरा नहि तऽ आदमी तोरा के तेहन हमर नहि करियो गो नीक से। तोरा देखी तऽ हां गो बा। तोरा ई काम देखी दू आत्मा के मिलन करनाइ ई कोनो बुरा बात नहीं नहीं गो बागो हमर आत्मा मिला दियो गो। तू नहीं छी धनिक तऽ की भए गेलै, राम खेलने कोन करोड़पति छियै रे? कोन करोड़पति छियै गो? कोन करोड़पति है बात ओ तऽ गाम में तोरो के करते ओकरा वैल्यू दए दै छै, नहि तऽ हमरो के तऽ और ने कुछो वैल्यू देबै ओहन नहि आदमी। छोड़ा कने सच्चा दिल के छै ताहि दुआरे ओकरा वैल्यू दै छै। हमरा से भेटै छै सच्चा तऽ गारिहे तारिहे पढ़ैत रहै छै कोनो ठीन। तऽ तोर चलो क्रीत देखे हाँ कने ओहो बात सब बात। हाँ कने ई दाढ़ी ताढ़ी कटा लेबही कने ए नया लड़की जाइ छै। छियै आइ जेबै गो। सेविंग तेविंग करा कने कपड़ा तपड़ा फिटिंग में कने परसुए हम कपड़ा और देलियै सियै लए, आइ जाइ छियै काल्हि जेबै भोर में ई सब कटा के केश तेश छटा के सेंट टेंट लगेलहुँ ओनऽ से। हाँ आ बियाहो के बात करा लेलियै। ओतऽ धरि चलि गेली। क्रिया खेलकै गो। कहलकै क्रिया खेलकै, कहलकै अहाँके घरमे नहि करतै ने अहाँके बाबूके बियाह तऽ जतऽ रहब राखबै, अहाँ भाड़ा लए कऽ राखबै रूममे भाड़ामे। बियाह करबी पैसा छ? हम सेहो से कहलियै गो। नहि छौ पैसा तऽ हम छियै ने। अब उहे देखी तऽ गो। चल उठ, चल उठ, ठाड़ा तोरे भए गेलै लागत- हमरा जट्टा। तोरे लागत तऽ सब खेला करै छै। चल निकल अगाड़ी पछाड़ी भए कऽ चल, ने तऽ कतौ वएह सिखबै छै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।